नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत आइ मटकोर संपन्न। गंगासागर में मटकोर विधि कयल गेल। जनकपुर धाम में तीर्थयात्री सभक भीड़। 3000 सुरक्षाकर्मी परिचालन। आदित्यनाथ 10:30 बजे जनकपुर आओ। तीर्थयात्री सहित हजारों बस जनकपुर आयल। जत्त तत्त गाड़ी के लाइन। तीर्थयात्री के लिए व्यवस्थित बसोबास स्थल के अभाव। खुला आकाश नीचा रह आख्या बाध्य। आ विवाह पंचमी के ध्यान में राख कऽ सड़क निर्माण में तीव्रता। पिराड़ी थापा चौक सड़क खंड पिच कयल गेल। अब समाचार विस्तार से। जनकपुर धाम में आयोजना भ रहल श्री सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत आइ मटकोर विधि संपन्न भेल अछि। जानकी मंदिर से जनक नंदिनी जानकी के प्रतीकात्मक स्वरूप संगे गीतनाद, ढोल पिपही आ झांकी सहित निकलल डोला सहित भक्तजन सबके टोली ऐतिहासिक गंगा सागर पहुँच कऽ माटि कोरि कऽ मटकोर केलक अछि। वैदिक मंत्रोच्चारण कऽ कऽ विधिपूर्वक जानकी मंदिर आनल गेल माटि सँ राम जानकी विवाह के लेल विवाह वेदी तैयार करबाक परंपरा अछि। भगवान राम के पक्ष सँ राम मंदिरक महंत आ सीताक पक्ष सँ जानकी मंदिरक महंत अभिभावक के भूमिका में रहल छल। एहिसँ पहिने सोमदिन संपन्न तिलकोत्सव में सीता पक्ष सँ विभिन्न प्रकार के सौगात भार राम मंदिर पहुँचाओल गेल छल। बीतल शुक्र दिन से शुरू भेल सप्ताह व्यापी कार्यक्रम में शुक्र दिन पहिल दिन नगर दर्शन कार्यक्रम में जनकपुर धाम आयल भगवान श्री राम के नगर दर्शन कराओल गेल छल। तेना शनि दिन फुलबारी लीला अंतर्गत राम जानकी के भेंट फुलबारी में कराओल गेल छल। तेसर दिन अर्थात रवि दिन धनुष यज्ञ में भगवान श्री राम धनुष तोड़ने छलथि। तहिना चारिम दिन तिलकोत्सव में वर आ कन्या पक्ष के अभिभावक बीच संधि मिलान परंपरागत रूप से संपन्न भेल अछि। आइ पाँचम दिन मटकोर आ काल्हि स्वयंवर तथा वैवाहिक कार्यक्रम आयोजन कयल जायत। तेरा बृहस्पति दिन रामकलेवा भऽ कऽ विवाह पंचमी महामहोत्सव समापन हैत। विवाह पंचमी में सहभागिता के लेल हजारों के संख्या में तीर्थयात्री सब जनकपुर धाम आबि रहल अछि। एबाक क्रम जारी अछि। जनकपुर धाम के खाली जमीन मात्र नहि भऽ कऽ सड़क सब सेहो बस के लाइन सब भरल अछि। जतऽ ततऽ बस आ तीर्थयात्री नजर आबि रहल अछि। अमित ठाकुर के स्थलगत रिपोर्ट। एखन हम सब जतऽ अवस्थित छी ई जनकपुर धाम उपमहानगरपालिका के रत्न सागर के समीप हम सब छी। एतऽ हमर पृष्ठभूमि में जे अहाँ सब दृश्य देख सकै छी, एतऽ बस के लाइन देख सकै छी। ई किछु हिस्सा मात्र रहल अछि ओहि बस सबके, ओहि साधनसँ जतऽ एतऽ आब श्रद्धालु सब एतऽ पहुँच रहल छथि। मुख्यतः जँ यदि बात करी तऽ देशके भीतरके पर्यटक तऽ आबिए रहल छथि, लेकिन बेसी मात्रामे पर्यटक भारतके बिहार आ उत्तर प्रदेश राज्यसँ आबि रहल छथि। एहिबेरके विवाह पंचमी महोत्सव इहो लेल खास होबऽ जा रहल छै जे उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ स्वयं आबि रहल छथि बारातके हिस्सा भऽ कऽ। आब अहाँ सबके लऽ कऽ चलब सबतरि ई रत्न सागरके आसपासमे केना कऽ कऽ बसके लाइन लागल छै, कतेक भीड़ छै, ई सबके बारेमे अहाँ सबके देखायब। रत्न सागर पोखरिके भीड़ पर एखन हमसब छी, जतऽ एतऽ आब अहाँ सब जेना देख सकै छी हमर बैकग्राउंडमे श्रद्धालु भक्तजन सब विभिन्न जगहसँ आयल छथि। एतऽ बसके लाइन सब लागल छै। एतऽ मात्र लगभग एतबे दूरमे 10 से 15 टा गाड़ी सब लागल छै। ओहिमे आयल श्रद्धालु सब एतै कहुना कऽ कऽ अपन राखि रहल छथि आ ओहिके जे भीड़ जे छै तऽ भीड़के साथ साथे एतऽ छिटपुट दोकान सब जे सड़क कातमे लगै छै सेहो सब अहाँ सब देख सकै छियै। जे ई बस के लाइन आब अहाँ सब देख सकै छी, ई तऽ बस पोखरि के कात में मात्र रहल छै। एहिके बाद हमसब मुख्य सड़क दिस सेहो अहाँ सबके लऽ जायब। एखन तत्काल के लेल पुरबारी कात आ उत्तरबारी कात में ई बस के लंबा लंबा लाइन से अहाँ सब अंदाज लगा सकै छियै जे एहि बेर कतेक भीड़ छै। दर्शकवृंद, जनकपुर धाम उपमहानगरपालिका स्थित रत्न सागर आसपास में श्रद्धालु भक्तजन सबक भीड़, एतका जे आगंतुक सब जे साधन सबसे आयल छथि, मुख्यतः बस जे कि भारत के बिहार आ उत्तर प्रदेश से आयल गाड़ी से बेसी रहल अछि, ओहिके कतेक लंबा लाइन रहल छै बस रत्न सागर स्थित से अहाँ सबके आब देखबऽ जा रहल छी। विवाह पंचमी में सहभागिताक लेल लाखों तीर्थयात्री जनकपुर धाम आबि चुकल अछि आओर तीर्थयात्री एबाक क्रम एखनो जारी अछि। व्यवस्थित स्थान के अभाव में तीर्थयात्री सब खुला आकाश नीचा खाली स्थान में रहब आ खाना बना कऽ खाय बाध्य भेल अछि। अमित ठाकुर के स्थलगत रिपोर्ट। जनकपुर धाम उप महानगरपालिका के रत्नसागर पर एखन हमसब अवस्थित छी। जेना अहाँ सबके शुरुएसँ देखा रहल छी जे एतऽ कोन हिसाबसँ श्रद्धालु भक्तजन सब आयल छथि विभिन्न जगहसँ। मुख्यतः एतऽ जे गाड़ी सब लागल छै ओ भारतके बिहार आ उत्तर प्रदेश राज्यसँ श्रद्धालु भक्तजन सब आयल छथि विवाह पंचमीके लेल आ एतै कहुना कऽ कऽ आइ दिन भरि ओसब बिताबऽके प्रयास कऽ रहल छथि। लगायत ओसब केना कऽ कऽ रहि रहल छथि एहि जगहपर तत्कालके लेल से अहाँ सबके अपन कैमराके दृश्यके मार्फत देखाबऽ चाहै छी जे तेहन खास कोनो एतऽ बैसऽके व्यवस्थापन नहि कयल गेल छै। श्रद्धालु सब अपने जे सामान सब लऽ कऽ आयल छथि, चाहे ओ ओढ़ऽके लेल, ओछाबऽके लेल, खाय पीबऽके लेल, अपना अपना हिसाबसँ ओ सब व्यवस्थापन कऽ रहल छथि, रहि रहल छथि। केओ गाछके तरमे, केओ ओहिना पुआर ओछा कऽ जेना कऽ कऽ रहि रहल छथि। एतऽ गाछ देखल जा रहल छै आ ओतऽ जे बैसऽके जगह छै, जे छाहरि बनायल गेल छै आ जे सीमेंटके आसपासमे जकरा बैसऽके व्यवस्थापन छै, ओहिमे लोकसब अपन जे ओढ़ऽके सामान सब छै, लगायत बिछाबऽके, एहि सबके जरिए एतऽ रहि रहल छथि। लगायत एहि अगल बगलमे किछु महिला श्रद्धालु भक्तजन सब अपन खेनाइके व्यवस्थापन कऽ रहल छथि, खेनाइ अपने बना रहल छथि। जे सामान सब ओ लायल छथि साथमे, ओहिके मददसँ जे चूल्हा होइ छै, जारनि सबके सहयोगसँ ओतहिसँ लायल स्टोव, बर्तन भाड़ा, ओहिके मददसँ ओसब अपन खेनाइ पिनाइ बनाकऽ रहि रहल छथि। चूँकि आस्था एतेक पैघ छै, लोक दिक्कतो काटिकऽ एतऽ प्रभु श्री राम आ माँ जानकीके विवाह देखऽके लेल जनकपुर धाम दूर दूरसँ आयल छथि। रत्नसागर अवस्थित जे मन्दिर छै आ ओहिके बनल जे कुटी जकाँ जे छै, ओहियोमे एतऽ किछु श्रद्धालु भक्तजन सब एतऽ उपस्थित छथि, बैसल छथि, अपन अपन व्यवस्थापन जेना कऽ कऽ कयल छथि। बससँ आबि रहल छथि, ताहिके लगायत ओसब अपन वास स्थान बैसि रहल छथि। एतऽ लगायत अहाँ सबके कैमरामे देखाबऽ चाहै छी, इम्हर हमर दहिना कातमे सेहो भारी मात्रामे श्रद्धालु सब अपने अपने व्यवस्थापन कऽ कऽ जे सामग्री ओ सब अनने छथि, ओहि हिसाबसँ ओ सब बैसि रहल छथि। एतऽ किछु भक्तजन सब छथि, पर्यटक सब छथि हमरा सबके साथमे, हुनका सब सङ्गे बातचीत करै छी, कतऽसँ आयल छथि, केना की व्यवस्थापन छै। क्या नाम हुआ आपका? छैबर पांडे। कहाँ से आए हैं? कुशीनगर। कुशीनगर। कब आए आप लोग? आए हम परसों 9 तारीख को। 9 तारीख को आए, तो यहीं पे रह रहे हैं तभी से? हाँ, तभी से यहीं है। वहाँ धनवा उनवा सब देख कर आ रहे हैं। तो व्यवस्थापन कैसा है? शहर भीतर घूमे हैं, यहाँ पे ऐसे रहना पड़ रहा है, क्या कमी कमजोरी, चाहे क्या सुविधा सब है? कोई सुविधा तो है नहीं, जहाँ प्लेटफार्म है उसी जगह हम लोग सो जाते हैं, कोई सुविधा तो है नहीं यहाँ। शौचालय की सबसे परेशानी है श्रीमान जी, सबसे शौचालय का व्यवस्थापन नहीं हुआ? नहीं नहीं, एकदम नहीं। अब हम लोग परेशान हैं शौचालय के लिए। हम लोग पड़े हुए हैं, शीत में पड़े हुए हैं, बरसाती बिछा कर सोए हैं। और कोई कोई परेशानी नहीं है, शौचालय की परेशानी है यहाँ। फिर उप महानगर पालिका जो है, जो यहाँ का स्थानीय सरकार है, वो तो बोल रही है कि हम लोग पर्यटक के लिए सब कुछ व्यवस्थापन कर दिए हैं। एकदम नहीं है यहाँ, एकदम नहीं है। सब लोग खेत में जा रहे हैं। रत्नसागर के मंदिर आ जे कुटी रहल छै, ओहिमे छी हमसब एखन, अहाँ सबके देखा रहल छी। श्रद्धालु भक्तजन सबसँ सेहो बातचीत केलहुँ। रहऽ के लेल हुनका सबके कनी मनी समस्या एतऽ देखल जा रहल छै। रहने के लिए क्या, कहाँ पे रह रहे हैं अभी? यही है, इसी मंदिर में है हम लोगों को। हाँ ठीक है, मंदिर में रहने की कोई गड़बड़ी नहीं है। और उसके अलावा क्या क्या तकलीफ है? तकलीफ पानी उनी की है, शौचालय, मूत्रालय ये सब नहीं है। तो अभी अभी जो ये सब काम करना होता है तो फिर कहाँ, खुले में ही या? खुले में है। खुले में। हाँ। मुख्यतः वएह समस्या छै आ ई समस्या स्वाभाविको छै। समस्या इहो लेल स्वाभाविक छै जे भीड़ जे छै से बहुत मात्रामे अबै छै आ स्थानीय सरकार, स्थानीय प्रशासन कतौ ने कतौ ओहिमे चूकि रहल छै जे भीड़के हिसाबसँ व्यवस्थापन हुनकर सबके कयल जायके चाही छलैया। इम्हर आब अहाँ सबके देखबऽ चाहै छी, एतऽ बहुत लोक सब रहि रहल छथि। पुआर सब छै जे जाड़के मौसम छै तऽ स्वाभाविक रूपमे ओ हुनका सबके बचबै छै। लगायत अपने स्तर पर ओ सब अपन खेनाइ पिनाइ बनाकऽ जे सामग्री सब जे अनने छथि ओहि सबके हिसाबसँ ओ सब अपन अपन तैयारी कऽ रहल छथि। लगायत कपड़ा सब सुखाके लेल ओहिना ओ सब रखने छथि। तऽ ई सब कमी कमजोरीके बावजूदो जे नगरी छै जनकपुर धाम नगरी माँ जानकी प्रतिके आस्था, प्रभु श्री राम आ माँ जानकीके विवाह देखऽके लेल जे उत्साह छै, ई सब दिक्कत पर कतौ ने कतौ भारी पड़ि रहल छै। लेकिन मनमे आ स्वाभाविक छै जे सुविधा सब केओ तकै छै, सुविधा भेटबाको चाही। एतेक बड़का पाबनिमे एतेक लोक जे श्रद्धा जे आस्था लऽ कऽ जे उपस्थित होइ छथि ओसब, आ ओहिमे जँ यदि हुनका सबके रहऽमे, खायमे, शौचालयमे दिक्कत हेतै तऽ कतौ ने कतौ ई नगरके लेल सेहो एकटा नकारात्मक सन्देश बाहरमे जेबे करतै। राम जानकी विवाह महोत्सव में सहभागिता के लेल अयोध्या से हाथी, घोड़ा और ऊँट रथ पर सवार भऽ कऽ जनकपुर धाम में आयल बरियाती सबके रहबाक लेल विभिन्न स्थान में व्यवस्था कयल गेल अछि। हुनका सबके मारवाड़ी सेवा समिति आ जानकी माध्यमिक विद्यालय में रहबाक व्यवस्था मिलाओल गेल अछि। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। तऽ काल्हि जे एक दिन पहिले जे बराती सब आयल रहथिन, जे घोड़ा अनेक चीज सवार भऽ कऽ जे अयोध्यासँ आयल छथिन, हुनका सबके रहऽके व्यवस्था मरवाड़ी सेवा समितिमे आओर 3-4 गो जगहपर, जेना जानकी हाई स्कूल भेल, तहिना एहन एहन जगहपर कयल गेल छै। तऽ अखन हमसब चलि आयल छी मरवाड़ी सेवा समितिमे जानऽके लेल जे ओसब मतलब कोन अवस्थामे रहि रहल छथि। दर्शक तऽ जे अयोध्यासँ आयल छथिन पाहुन सब, ओसब रहि रहल छथिन एतऽ रूम नंबर 103 मे, 102 मे आ 101 मे, 3 गो रूम। ई रूम जे देख रहल छी अपने सब से, प्रणाम प्रणाम, ई रूम जे देख रहल छी से बराती सबसँ भरल रूम अछि जे आयल छथिन काल्हि खनी एलखिन अयोध्यासँ, हुनका सबके रूम। एहि क्रममे एहि कतका रूममे सेहो अपने सब देख सकि रहल छी। एहि रूममे सेहो बराती सबमे जे आयल छथिन से सबसे एहि रूममे रहि रहल छथिन। दर्शक मित्र, तऽ अखन जे एहि रूममे हमसब आबि गेल छी, आब बातचीत करब जे बराती सबमे आयल छथिन हुनका सबसँ बातचीत करब। बाबा, एतऽ एलियै तऽ एतऽ रहऽके व्यवस्था सब केहन मतलब से एतऽ बुझायल? बहुत बढ़िया, खूब बढ़िया आनंद आया। हाँ, बढ़िया है, अच्छे व्यवस्था है। और बाबा कितने दिन तक मतलब ये यहाँ कल तक रहेंगे, परसों चलेंगे। हाँ जी, जय श्री राम। हम सब अयोध्या से के ये राम विवाह में आए हैं। यहाँ में के जो व्यवस्था है बहुत बढ़िया है। पातेपुर के महंत जी ने की ये सारी व्यवस्था की। उसके बाद से फिलहाल क्या कल आए, घोड़े आए थे 10 से 20, उसके बाद हाथी थे और बाकी के जो गाड़ियाँ थी 50 गाड़ियाँ कम लमसम थी। उसके बाद से सारी चीज़ें यहाँ जो व्यवस्था बहुत पातेपुर के महंत जी ने बहुत बढ़िया किया और उन्हीं के माध्यम से यहाँ के राम विवाह का कार्यक्रम आरम्भ हुआ। एतऽ जे एलियै तऽ कते मतलब आबऽमे केहन सफर केहन रहलै? सफर तो बहुत आनंदी रहे। हनुमान जी रहे, सब रहे, हाथी घोड़ा हाथी रहे, सब हमारे हमारे पातेपुर महंत जी श्री विश्वमोहन दास जी महाराज जी के सब देख रेख में सब सभा सब। एगो बात और पूछऽ चाहै छी जे आबऽमे यात्रा के केहन अनुभव रहलै बाबा? एलियै आने में यात्रा आने में हम लोग जो है सो वहाँ कल्याणेश्वर में पड़ाव पड़ा और वहाँ भी व्यवस्था ठीक था खाने पीने का, रहने का, वहाँ से हम लोग यहाँ आ गए। जनकपुर आने का सफ़र तो जब जगत जननी जगदम्बा आदिशक्ति भगवती माता जानकी के नगरी में आए हैं तो अपने माँ के यहाँ जाने में कैसा सफ़र रहे तो ये तो इसके विषय में तो पूरा हम बता नहीं सकते। व्यवस्था बाबा यहाँ का व्यवस्था तो बहुत अच्छा। हाँ, ये जानकी जी के तरह के कृपा से ही देखिए सब चीज़ के व्यवस्था है, एसी है से लेकर के सब व्यवस्था। और के बाद में यहाँ के महंत जी जो ज्ञान तपेश्वर दास जी महाराज या उनकर चेला या सब सब एक नंबर के व्यवस्था किए हैं। ये हम लोगों के तरफ से भी यहाँ का लोकल आदमी सब जो है, जब वो लोग भी आप लोगों को दिल से स्वागत करता है। तो स्वागत करता है, तो इसलिए मैं जनक नंदिनी से प्रार्थना करता हूँ कि यह नगर, यह देश, यह समाज दिन दूना रात चौगुना बढ़े, अयोध्या और मिथिला के संबंध हर समय मधुर बना रहे। साधु महात्मा के जितना हमने पूरा भारतवर्ष के घुमन भ्रमण करता हूँ, मैं राम जन्मभूमि न्यास के पक्षकार हूँ, मेन पक्षकार। और निर्वाणी अनी अखाड़े पूरा भारतवर्ष के निर्वाणी अनी अखाड़ा श्री पंच निर्वाणी अनी अखाड़े के श्री महंत महंत धर्मदास हमारा नाम है। लेकिन जितना यहाँ पर मधुरता, आपस सम्मान, इज्जत करने के तरकीब हैं, ये अनादिकाल से अभी तक चला आ रहा है। इसलिए जानकी जी की कृपा है कि हम लोग आए हैं, हम लोग को बहुत आनंद है। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, अलग अलग रूप बदल के ही बारात में आते ही है। कोई दशरथ बन के आए, कोई हनुमान बन के आए, कोई विश्वामित्र बन के आए हैं, कोई वशिष्ठ जी बन के आए हैं। हाँ, हाथी घोड़ा ऊँट से और सवारी आए हैं, रथ आया है। अब बहुत बहुत यहाँ शांति है और किशोरी जी के कृपा है और हम साधु संत आए हुए हैं जो इसी तरह बारात बना रहे और सब खुशी बना। श्री अवध धाम से आए हैं और जो है यहाँ महंत जी के हर प्रकार से व्यवस्था सुंदर है। किशोरी जी क्या कहना, यहाँ के स्वागत करते हैं तो हम भी उसको आनंद का आशीर्वाद देते हैं। सभी आनंदित रहे, देश आनंद। धन्यवाद बाबा। आदरणीय दर्शक मित्र, विवाह पंचमी में आयल बराती सबके रह के व्यवस्था जनकपुर के अनेको ठाउँ सब में भेल छै। जेनाकि एगो अपने सब मरवाड़ी सेवा समिति के देखबे के लिए अखन हम सब जाना चलि आयल छी जे बराती सब जे काल्हि एलखिन, जे अनेक अवतार सब लऽ कऽ आयल छथिन, हाथी घोड़ा ऊँट सबके संगे आयल छथिन, हुनका सबके जे छै से एतऽ जानकी हाई स्कूल जनकपुर में रहि रहल छथि। व्यवस्था कैसा है? व्यवस्था बढ़िया है, अच्छा है, कोई तकलीफ तो नहीं है ना? ना ना, कोई तकलीफ नहीं। और बाबा ये एतऽ अयला के बाद बाबा केहन महसूस भऽ रहल छै? हाँ बढ़िया है, बढ़िया बढ़िया, सब बढ़िया छै ने? सब बढ़िया छै। ठीक। तऽ कते दिन तक रहबै? ठीक। कते दिन तक मतलब एतऽ? हाँ, जितने दिन यहाँ विदाई नहीं होगी जो तक रहेंगे। हम लोग श्री अयोध्या जी से आए हुए हैं। राम जी की विवाह श्री जानकी जी से हुआ था, चारों भाई की शादी हुई थी और जब से ये हम लोग यहाँ पर अयोध्या में हर बरात उत्सव में आया करते हैं। आज पूर्वज से हमारे गुरुजन, भाई बंधु, शिष्य जो भी है हमेशा आए हुए हैं और नेपाल बहुत अच्छा लगा। यहाँ के महोत्सव बहुत ही अच्छा है, धूमधाम से मनाया जा रहा है। जो ये शादी का महोत्सव दर्शन करता है राम जी और जानकी जी का, श्री किशोरी जी की शादी का जो दर्शन करता है वो बहुत ही भाग्य पुण्य का प्राप्त करता है। और नेपाल हमारा बहुत अच्छा लगा और हमेशा अयोध्या और नेपाल जनकपुर मिथिला धाम से हमेशा ही हम लोग का संपर्क जो बना हुआ है और जो रिश्ता बना हुआ है ये राम जानकी जी की कृपा है। सब सेवा अच्छी हो रही है, सेवा में कोई कमी नहीं है और बढ़िया है, बढ़िया राम विवाह बढ़िया हो रहा है। देखलहुँ हमसब बातचीत केलहुँ जे एतऽ बरातीमे एक दिन पहिले जे आयल रहथिन अनेको अवतार सब धारण कऽ कऽ अयोध्यासँ बराती सब, हुनका सबके रहऽके व्यवस्था आ ओ सब केहन महसूस कऽ रहल छथिन ताहि सबके बारेमे हमसब बातचीत केलहुँ। काल्हिखनी योगी आदित्यनाथ जी सेहो हथिन आ एहि माहौल सब जे छै से बहुत नीक बनि रहल छै। जनकपुरमे बहुत बढ़िआँ किसिमसँ काम चलि रहल छै। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास के संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनकपुर। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। ऐतिहासिक सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव के क्रम में जनकपुर धाम में आगंतुक सबके भीड़भाड़ बढ़ गेल अछि। भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के साथ साथे भारत के विभिन्न स्थान से हाथी घोड़ा आ रथ सहित साधु संत जनकपुर धाम एबाक चर्चा चलल संगे जनकपुर धाम में बढ़ल भीड़भाड़ से सुरक्षा चुनौती समेत थपल गेल अछि। की अछि त योगी आदित्यनाथ के कार्यक्रम आ सुरक्षा सतर्कता, एक रिपोर्ट। एहिबेर सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव में भारत उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के साथे भारत से साधु संत सब हाथी घोड़ा आ रथ सहित बराती में अयबाक चर्चा चलला के बाद जनकपुर धाम में दर्शनालु सबके भीड़भाड़ एखने बढ़ि गेल अछि। भारत से साधु संत सब घोड़ा सहित के रथ में सवार भऽ कऽ जनकपुर धाम काल्हिखन आबि गेल छथि। एम्हर उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ बुधदिन जनकपुर धाम आबि रहल छथि। मुख्यमंत्री योगी के आगमन आ जनकपुर में एकदम बढ़ल भीड़भाड़ आ ओहिसँ होबऽ सकबाक सुरक्षा संवेदनशीलता के मद्देनजर करैत पुलिस सुरक्षा व्यवस्था समेत कड़ा बनौने अछि। जनकपुर धाम में मात्रे करीब 3000 सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल प्रदेश प्रहरी प्रमुख डीआईजी हरि बहादुर पाल बतौलनि। सशस्त्र प्रहरी, राष्ट्रिय अनुसन्धान विभागबाट टोटलमा नेपाल प्रहरीको 3000 को संख्यामा खटिएको छ भने सशस्त्र प्रहरीको 1000 जना, राष्ट्रिय अनुसन्धानको 100 जना हामीले ड्युटी त्यसमा प्लानमा हामीले ड्युटी डिप्लोय गरेका छौँ र उक्त भिजिटको लागि अब एकदमै सुरक्षा सतर्कता एकदमै हामीले अपनाएको छौँ। त्यसको लागि अब समारोह स्थलहरूमा हामीले वाक थ्रु गेटहरू राख्छौँ, इलेक्ट्रिक वाक थ्रु गेटहरू 3 ठाउँमा र त्यसको साथसाथै ड्रोन क्यामेराबाट हामी त्यो अब्जर्भेसन गर्छौँ समारोह स्थलहरूको। र अहिले नयाँ हाम्रो आरसिएस भन्छ, ऱ्यापिड कम्युनिकेसन सिस्टम, अनि ऱ्यापिड कम्युनिकेसन सिस्टम पनि समारोह स्थलमा हामीले राखेका छौँ र त्यो सिस्टमले चाहिँ अब त्यो तिनटै समारोह स्थलको लाइभ भिजुअल हामी प्रदेश प्रहरी कार्यालयमा राखेर हामी त्यो मोनिटर गर्छौँ र यहाँबाट चाहिँ त्यहाँ खटिएका कर्मचारीहरूलाई निर्देशन दिने काम, मोनिटरिङको काम चाहिँ हामी गर्छौँ। र त्यसको साथसाथै अब यो ट्राफिक व्यवस्थापनको लागि हामीले यो जुन परिक्रमा सडक छ यसलाई चाहिँ आज रातिदेखि नै 12 बजेदेखि नै अब ठुलो सवारी साधन अनि सवारी साधनहरूलाई चाहिँ निषेध गरेका छौँ र त्यसको साथसाथै हाम्रो डग स्नेफिङको लागि हामीले अस्तिदेखि नै ठाउँ ठाउँमा हामीले त्यो डग स्नेफिङको कार्य सुरु गरिसकेका छौँ र सादा पोसाक परिचालन पनि म्याक्सिमम् हामीले गरेका छौँ। खबर सङ्कलन गर्ने काम, सर्भेलेन्स काम हामीले गरिरहेका छौँ र इन्डियन काउन्टर पार्टसँग जति पनि हाम्रो जोडिएको बोर्डर सुरक्षा के लेल सादा पोशाक से सुरक्षाकर्मी के साथे सूक्ष्म अनुसंधान में खटे वाला कुकुर आ ड्रोन कैमरा समेत परिचालन कयल गेल डीआईजी पाल बतौलनि। मंगल के राति 12 बजे से परिक्रमा सड़क भीतर सवारी साधन प्रवेश में निषेध कयल जेबाक समेत ओ जानकारी करौने छथि। अति आवश्यक आ वीवीआईपी सवारी साधन के पास लेने सबके मात्रे सीमित स्थान धरि जाय देबाक हुनक कहब छलनि। ठुलो सवारी साधनहरू सर्टेन पोइन्टहरू हामीले त्यो एफएमबाट पनि हामीले भनिसकेका छौँ र अनि त्यसपछि अन्य सवारी साधन भोलिको दिनमा चाहिँ यो परिक्रमाभित्र हामी आउन दिँदैनौँ र अब जो पास भएका एकदमै भनौँ न अब एम्बुलेन्स, अब प्रहरी, अब त्यस्तै फायर ब्रिगेड र अनि पास भएका जुन अब विशिष्ट व्यक्तिहरूको सवारी साधनलाई चाहिँ हामी हेरेर त्यो सर्टेन ठाउँमा उहाँहरूको मन्दिरभित्र त प्रवेश छैन तर कुन ठाउँसम्म जान दिने भन्ने त्यो चाहिँ हामीले त्यो। यद्यपि जानकी मंदिर परिसर में कोनो समेत सवारी साधन के प्रवेश नहीं होबाक हुनक कहब अछि। सर्वसाधारण के हक में 12 बीघा के दक्षिण बारी प्रवेश द्वार से प्रवेश कर देल जायत। सर्वसाधारण के लेल प्रवेश खुला रहत हुनक कहब छलनि। यद्यपि पहिनका जेहन भीड़भाड़ में स्वयंवर नहीं हेबाक आ सर्वसाधारण सबके बैस कऽ देखऽ के व्यवस्था कयल गेल भेलासँ सवेरे से काल 12 बीघा में प्रवेश करऽ ओ आह्वान कयलनि। राम जानकी के स्वयंवर दूर से देखऽ में संभव नहीं होयवला सर्वसाधारण सबके लेल ठाम ठाम में प्रोजेक्टर के व्यवस्था समेत कयल जेबाक हुनक कहब छलनि। ई अछि मुख्यमंत्री योगी के कार्यक्रम तालिका। भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भोरे 10:30 में लखनऊ से सीधे हवाई जहाज के माध्यम से जनकपुर धाम विमानस्थल में औता। जनकपुर धाम विमानस्थल से मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सीधे जानकी मंदिर पहुँच ओतऽ विशेष पूजा पाठ करबाक कार्यक्रम अछि। तकरा बाद प्रदेश सरकार जनकपुर धाम स्थित मधेश भवन में आयोजना केने हुनक सम्मान आ दिवा भोजन कार्यक्रम में सहभागी होबऽ मुख्यमंत्री योगी 11:30 बजे मधेश भवन पहुँचबाक कार्यक्रम अछि। 11:30 बजे मधेश भवन पहुँचयवला मुख्यमंत्री योगी के पुष्प से भव्य स्वागत कयल जायत। तकरा बाद सांस्कृतिक कार्यक्रम के अवलोकन कराओल जायत। वीवीआईपी मंच में करीब 45 गोटे बैसक के व्यवस्था कयल गेल अछि। करीब 500 साधु संत के 36 व्यंजन के भंडारा के आयोजन कयल गेल अछि। करीब 1500 गोटे अतिथि के लंच के व्यवस्था कयल गेल अछि। प्रमुख अतिथि भारतक उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के उपहार स्वरूप नया वस्त्र प्रदान कयल जायत। अन्य अतिथि लोकनि के चादर से स्वागत आ सम्मान कयल जायत। भवन के कार्यक्रम के बाद मुख्यमंत्री योगी 12 बीघा रंगभूमि मैदान में 1 बजे राम जानकी के स्वयंवर कार्यक्रम में भगवान श्री राम आ माता जानकी के स्वयंवर कार्यक्रम में सहभागी होबऽ के लेल पहुँचता आ करीब 2:30 बजे 12 बीघा रंगभूमि मैदान से ओ जनकपुर धाम विमानस्थल घुरि कऽ अपन स्वदेश घुरबाक कार्यक्रम अछि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम। विवाह पंचमी के ध्यान में राखि सड़क मरम्मत तथा निर्माण के काज सेहो अंतिम चरण में पहुँचाओल गेल अछि। विशेष कऽ जानकी मंदिर आ मधेश भवन पहुँच सड़क सब मरम्मत के काज द्रुत गति में भऽ रहल अछि। एहि बीच पिरारी चौक से थापा चौक धरि के सड़क पिचिंग कयल गेल अछि। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यह सड़क प्रयोग कऽ मधेश भवन में होबयवला समारोह में सहभागी होबाक कार्यक्रम रहलासँ सेहो आइए पिचिंग सम्पन्न कयल गेल अछि। सड़क विस्तार में विलम्ब भेलासँ ई सड़क खंड में मरम्मत तथा पिचिंग होबऽ नहि सकल छल। एम्हर रामानंद चौक से जानकी मंदिर पहुँचयवला सड़क खंड विवाह पंचमी में पिचिंग हेबाक संभावना अब घटैत गेल अछि। पिचिंग होबऽ नहि सकलो पर एहि सड़क खंड के सवारी साधन चलय योग्य बनाओल गेल अछि। विवाह पंचमी में सहभागिताक लेल काठमांडू से 3 दिन पहिने चलल साइकिल यात्री सब जनकपुर धाम पहुँच गेल अछि। हिंदू धर्म के पवित्र तीर्थस्थल काठमांडू के पशुपतिनाथ से ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक सद्भाव कायम कर आह्वान करैत पशुपतिनाथ से साइकिल यात्री सब सिन्धुलीगढी होइत जनकपुर धाम पहुँचल अछि। करीब 150 साइकिल यात्री बनेपा सिन्धुली के सड़क होइत जनकपुर धाम आयल अछि। हुनका सबके आइ जनकपुर धाम स्थित मोनास्टिक स्कूल स्वागत केने छल। स्वागत कार्यक्रम में पर्यटन राज्य मंत्री सुरेश मंडल, कृषि राज्य मंत्री योगेंद्र राय यादव, मेयर लाल किशोर शाह, अपन टेलीविजनक प्रबंध निर्देशक नवीन शाह, मोनास्टिक स्कूल के प्रिंसिपल डाक्टर सोनू शाह सहितक सब सहभागी भेल छलनि। रहँदा एउटा अर्को चरणमा तपाईहरू पार गरेर मिथिला नगरीको पावन धरती राजा जनक सीता नगरी जनकपुरमा आइपुग्नु भएको छ। मलाई लाग्छ यसले एउटा एकताको सन्देश दिएको छ। विगतको तिक्ततालाई तोड्दै एउटा नयाँ नाताको सम्बन्ध या विकास भएको छ हिमाल मधेस पहाड तराईको, यसलाई हामीले मान्दछौँ। हामी के भन्न खोजेको हो भने 250 किलोमिटरको यो 4 दिने यात्रा खुरकोटको बाटो हुँदै सिमलीगढीसम्म आइपुग्दा र आज यो जनकपुरमा तपाईहरूले जुन पाल्नु भएको छ, मलाई लाग्छ प्रदेश सरकारले मूलत 2-3 वटा प्रमुख कुरालाई आफ्नो कार्यसूचीमा राखेका छन् र त्यो कार्यसूचीमा पर्यटन प्रवर्धन, पर्यटनको विकास पनि पर्दछ र मलाई लाग्छ यसले एउटा पर्यटनको पनि विकसित स्वरूपको एउटा व्याख्या गर्दैछ तपाईँको यात्राले। यसलाई हामी स्वागत गर्दछौँ। जनकपुर धाममा तपाईँ सबै पाहुनाहरूलाई स्वागत गर्न चाहन्छु। तपाईँ सबैलाई नमस्कार र स्वागत छ जनकपुर धाममा। यो मिथिला नगरी, मिथिलाको राजधानी जनकपुर सदा आफ्नो अतिथ्यको लागि परिचय प्राप्त गरेको पुरानो इतिहास बोकेको ऐतिहासिक भूमि हो र यो भूमिमा तपाईहरूले आज जुन राइड टु सिन्धुलीगढी 2018 को राइड लिएर आउनुभएको छ, म भन्छु यो राइड मात्रै राइड टु सिन्धुलीगढी नभई ride for unity and ride to unity हो। यो एकताको एउटा राइड हो जुन पशुपतिनाथ र जानकी मन्दिरलाई जोड्छ, पहाडी र मधेसी समुदायलाई जोड्छ र हाम्रो देशको एकताको एउटा सिम्बोलिक इभेन्ट भन्न सक्छौँ। That's why we have written a historical ride to Janakpur Dham. यो एउटा ऐतिहासिक क्षणमा तपाईँहरूलाई स्वागत गर्न पाउँदा यो ठाउँमा तपाईँहरूसँग यहाँ उभिएकोमा आफूलाई गर्वान्वित फिल गर्दैछु र म अति प्रसन्न छु कि तपाईँहरू आज यहाँ आउनुभएको छ। ओहि कार्यक्रममे सांस्कृतिक कार्यक्रम सेहो कयल गेल छल। साइकिल यात्री 225 किलोमीटर पार कऽ कऽ जनकपुर धाम आब सफल भेल अछि। सिरहाक लहान ठाड़ी सड़क खंड अंतर्गत सखुआ ननकारकट्टी गाउँपालिका 3 में आइ दोपहर बस मोटरसाइकिल के ठक्कर देलासँ एक महिला के जान गेल अछि। ठाड़ी से लहान दिस जा रहल ना 4 ख 4713 नंबर के बस ओहि दिस से आबि रहल स 10 प 3542 नंबर के मोटरसाइकिल के पाछा से ठक्कर देलासँ मोटरसाइकिल में पाछा सवार सप्तरी के सुरुंगा नगरपालिका 5 कुशहा निवासी 35 वर्षक जुमेदा खातून के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। राजपा नेपालक अध्यक्ष मण्डलक सदस्य महन्त ठाकुर पार्टीक अध्यक्ष मण्डल के संयोजक परिवर्तन के निर्णय सर्वसम्मत से नहि भऽ कऽ बहुमत से भेल धारणा रखलनि अछि। आइ जनकपुर धाम आयल नेता महन्त ठाकुर अपन टेलीविजन संगे के बातचीत के क्रम में पार्टीक विधान में सर्वसम्मति से कोनो निर्णय करबाक बात उल्लेख रहलो पर पार्टी के अध्यक्ष मण्डलक सदस्य सब बहुमत से पार्टी के अध्यक्ष मण्डलक संयोजक परिवर्तन के धारणा रखलनि। जहाँ तक समर्थन की बात है तो विपक्ष बेंच पर बैठे हैं और हमारा निर्णय जो होता है अपने स्वतंत्र रूप से हर विषय में, चाहे वो सरकार का कोई विधेयक हो, उसमें हमारा अपना अलग हम लोग जो है उसके आधार पर अपना निर्णय लेते हैं और कोई संबंध हम लोगों के सरकार से नहीं है। यद्यपि नेता ठाकुर पार्टी के बहुमत से कयल गेल निर्णय अपना स्वीकार रहल धारणा रखने छलनि। ओ जल्दीए पार्टी के बैसार बैस कऽ सरकार के देने समर्थन के विषय में समेत छलफल करबाक धारणा रखने छलनि। स्थिरता हमारे देश का एक तो प्रॉब्लम रहा है और वो अभी भी जो है उसी अवस्था में आपस में ही लोग लड़ रहे हैं और इसका परिणाम क्या होता है कि विकास निर्माण और जनहित का काम जो है वो जल में पड़ जाता है। लोग सत्ता के संघर्ष में लगे हुए हैं और हम लोगों का सबसे बड़ा शिकायत ये है कि जो जाती हुई है, गोली चली हम ही लोगों के विरुद्ध में, हमारे लोग आंदोलनकारी लोग शहीद हुए, मुद्दा भी फिर उन्हीं लोगों पर लगाया गया। जाति का जांच के लिए जो आयोग वो किया, वो सार्वजनिक होता तो बहुत सारी बातें पता लगती। आगामी बैसाख में होबेवाला पार्टी के महाधिवेशन में ओ पार्टी के संयोजक पद के उम्मीदवार समेत होब सकबाक संकेत देलनि अछि। 2 नंबर प्रदेश सरकार आइ 3 दलित विद्यार्थी के अध्ययन करबाक लेल कहैत 3.5 लाख रुपया उपलब्ध करौलक अछि। सरकार आर्थिक समस्या में पड़ल एमबीबीएस अध्ययनरत 3 दलित विद्यार्थी के आर्थिक सहयोग केलक अछि। मुख्यमंत्री लाल बाबू राउत आइ तीनू विद्यार्थी सबके 3.5 लाख रुपया के दर से चेक हस्तांतरण कऽ अध्ययन के लेल सहयोग केने प्रदेश सरकार जनौलक अछि। रकम हस्तांतरण क्रम में सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा, मुख्यमंत्री कार्यालय के सचिव हरि फुयाल सहितक उपस्थिति छल। नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंज में छात्रवृत्ति में नाव निकालने तीनू विद्यार्थी के ख्या आ बैस समस्या भेलाक बाद प्रदेश सरकार आर्थिक सहयोग करबाक निर्णय केलक जनौलक अछि। प्रदेश सरकारक आर्थिक सहयोग पाउनिहार में सप्तरीक छिन्नमस्ता गाउँपालिका वार्ड नम्बर 2 रहनिहार दिनेश मरिक ढोम, सर्लाही ईश्वरपुर नगरपालिका 1 रहनिहार रुकेश कुमार राम आ प्रमोद कुमार राम रहल अछि। नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंज में एमबीबीएस में अध्ययनरत रुकेश कुमार राम दोसर वर्ष, प्रमोद कुमार राम तेसर वर्ष आ दिनेश मरिक पहिल वर्ष के छात्रवृत्ति देल गेल अछि। एहि बीच इलाज खर्च के अभाव में अपांग भेल महोत्तरी पिपराक शंभु मिश्र के प्रदेश सरकार इलाज के लेल 50,000 रुपया उपलब्ध करौलक अछि। प्रमुख अतिथि के विषय के लऽ कऽ महोत्तरी के बलबा क्षेत्र आइ किछु देर तनावग्रस्त बनल छल। परौल स्थान में आइ बलबा नगरपालिका के 2075-76 के अनुमानित कार्य योजना तथा बजट विनियोजन कार्यक्रम में तनाव उत्पन्न भेल छल। मेयर विनोद कुमार यादव अपना खुशी पूर्व सांसद किरण यादव के प्रमुख अतिथि बनौने कहैत राजपा आ फोरम के नेता तथा कार्यकर्ता सब विरोध केला पश्चात तनाव उत्पन्न भेल छल। ओतऽ कुर्सी तोड़ा तोड़ी के अवस्था समेत सिर्जना भऽ गेल। एहि क्षेत्र के सांसद शरद सिंह भंडारी के प्रमुख अतिथि नहीं बनाकर पूर्व सांसद यादव के अतिथि बनौने कहैत राजपा फोरम उपमेयर वार्ड अध्यक्ष सब सदस्य सबके संगे 35 गोटे कार्यक्रम बहिष्कार केने छल। ओहि क्रम में मेयर यादव के निर्देशन स्थानीय पुलिस तथा हुनक कार्यकर्ता सब पत्थरबाजी केने सेहो बहिष्कारकर्ता सब विज्ञप्ति निकालि कऽ आरोप लगौलक अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय कार्य समिति में राजनीतिक प्रतिवेदन पेश कयल गेल अछि। नेपाली कांग्रेस के होबय लागल महासमिति बैसार में पेश करबाक राजनीतिक प्रतिवेदन जारी केन्द्रीय कार्य समितिक औचका बैसार में पेश कयल गेल अछि। पार्टी के उपसभापति विमलेन्द्र निधि नेतृत्वक समिति देशभरि के नेता कार्यकर्ता संग सुझाव लऽ कऽ तैयार कयल गेल राजनीतिक प्रतिवेदन बैसार में पेश कयल गेल पार्टीक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देलनि अछि। दलहरूलाई, नेपाली समाजको विभिन्न समुदाय वर्गलाई, नेपाल सरकारलाई हेर्ने सन्दर्भमा आफ्नो दृष्टिकोणको समग्र प्याकेज राजनीतिक दस्तावेजको रूपमा आज बैठकमा प्रस्तुत भएको छ। पार्टीका उपसभापति केन्द्रीय कार्य समिति में पेश कयल गेल राजनीतिक प्रतिवेदन में संविधानक सफल कार्यान्वयन के लेल ईमानदार बन सरकार के ध्यान आकर्षण कराओल गेल अछि। तहिना देश के समृद्धि आ स्वाभिमान के लेल जिम्मेवार आ गंभीर भूमिका निर्वाह कर सेहो प्रधानमंत्री ओली के आग्रह कयल गेल अछि। नेकपा भीतर के अंतर्द्वंद के कारण सेहो सरकार अपेक्षानुसार गति लेबऽ नहि सकल निष्कर्ष सेहो प्रतिवेदन में निकालल गेल प्रवक्ता शर्मा बतौलनि। कांग्रेस के प्रस्तावित राजनीतिक प्रतिवेदन में नीक काज केला पर समर्थन आ नीक काज नहि कर सकला पर सरकार के विरोध करबाक नीति लेल जेबाक लिखल गेल अछि। प्रवक्ता शर्मा राजनीतिक प्रतिवेदन सरकारी योगदान में आधारित सामाजिक सुरक्षा कार्यक्रम घोषणा केला सँ स्वागत आ सम्मान करैत एकर प्रभावकारी कार्यान्वयन के लेल रोजगारदाता आ श्रमिक सब संगे व्यापक सहकार्य कर सेहो सरकार के सुझाव देलक अछि। कांग्रेस संविधान संशोधन कर सेहो सरकार के दबाव देलक अछि। तराई मधेश में देखल गेल असंतुष्टि संबोधन कर सेहो सरकार संविधान संशोधन कर विलंब नहि करबाक चाही कांग्रेस के राजनीतिक प्रतिवेदन में लिखल गेल अछि। कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति के सोमदिन के बैसार आर्थिक प्रतिवेदन पारित केने छल। अगिलका शनि दिन से काठमांडू में आयोजना होबऽ लागल महासमिति बैसार में पेश कर कांग्रेस विभिन्न प्रतिवेदन ऊपर के परामर्श में तीव्रता देलक अछि। राजनीतिक प्रतिवेदन ऊपर के परामर्श काल्हि निष्कर्ष में पहुंचेबाक तैयारी कयल गेल अछि। प्रवक्ता शर्मा आब बैसार में सांगठनिक प्रतिवेदन पेश हेबाक जानकारी सेहो देलनि अछि। अगहन 13 गते से जारी कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति के बैसार में विधान संशोधन मस्यौदा ऊपर के परामर्श भऽ चुकल अछि। प्रवक्ता शर्मा महासमिति के बैसार के तैयारी के व्यवस्थापकीय काज के सेहो अंतिम चरण में पहुंचौने जानकारी देलनि अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ अपना सभक सांस्कृतिक पाबनि में छुट्टी कटौती करबाक निर्णय खारिज कर सरकार संग माग करैत 1 सप्ताह लंबा आंदोलन के कार्यक्रम घोषणा केलक अछि। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ अपना सभक सांस्कृतिक पाबनि के छुट्टी कटौती करबाक निर्णय तुरंत खारिज कर सरकार के दबाव देलक अछि। महासंघ काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ सांस्कृतिक पाबनि में छुट्टी कटौती करबाक निर्णय खारिज कर सरकार खारिज कर के निर्णय सरकार संग छुट्टी कटौती करबाक निर्णय खारिज कर सरकार संग माग करे दबावमूलक आंदोलन कार्यक्रम घोषणा केलक अछि। अपना सबक पहिचान के रूप में रहल सांस्कृतिक पाबनि सब में छुट्टी कटौती करबाक निर्णय सब खारिज कर माग करैत दबाव आंदोलन शुरू कर पड़ल महासंघ के अध्यक्ष जगत बहादुर राम जानकारी देलनि अछि। चाडपर्वहरुमा दिएको सार्वजनिक बिदा जो राज्यले र सरकारले खारेज गर्यो त्यसको विरुद्धमा र त्यसलाई चाहिँ पुनर्स्थापना गर्ने सन्दर्भका साथ चाहिँ हामीले यो अहिलेको चाहिँ छोटो कार्यक्रम चाहिँ महासंघक अध्यक्ष जगत बहादुर बराम के अनुसार महासंघ आदिवासी जनजाति सभक सांस्कृतिक पाबनि में छुट्टी कटौती करबाक निर्णय फिर्ता लेब सरकार के दबाव दैत आबि रहल अछि। संवैधानिक परिषद के साँझ में बजाओल गेल बैसार सेहो बिना बैसले स्थगित भऽ गेल अछि। परिषद के अध्यक्ष प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, विपक्षी दलक नेता एवं नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा अनुपस्थित भेला के बाद बैसार बिना बैसले स्थगित भऽ गेल अछि। प्रधानमंत्री ओली आ विपक्षी दलक नेता देउवा के कार्यव्यस्तता के कारण बैसार पुस 5 गते फेर से बैसबाक उद्देश्य सहित स्थगित भेल राष्ट्रिय सभाक अध्यक्ष एवं परिषदक सदस्य गणेश प्रसाद तिमिल्सिना जानकारी देलनि अछि। आ भिनसर के लेल सिंहदरबार में बजाओल गेल संघीय संसद अंतर्गत के अर्थ आ कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति के संयुक्त बैसार कोरम नहि पहुंचला से स्थगित भऽ गेल अछि। अर्थ समिति के अधिकांश सांसद सभक अनुपस्थित भेल पश्चात भोरे 11:30 बजे के लेल बजाओल गेल बैसार बिना बैसले स्थगित भऽ गेल छल। 12:30 बजे धरि रुकलो पर कोरम नहि पहुंचला पश्चात बैसार नहि बैस सकल छल। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा शेयर बाजार में देखल गेल समस्या जल्दी समाधान करबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। शेयर बाजार नीचा गिर रहल समय अर्थमंत्री खतिवड़ा ई समस्या जल्दी समाधान करबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। आइ संघीय संसद अर्थ समिति के बैसार में ओ शेयर बाजार में देखल गेल समस्या समाधान के लेल अपना एक समिति गठन केने आइ शुक्र दिन प्रतिवेदन बुझौला के बाद सरकार यह समस्या समाधान के लेल आवश्यक कदम उठेबाक योजना समेत रहल धारणा रखलनि। अर्थमंत्री खतिवड़ा स्वपूंजी मार्फत राष्ट्रीय पूंजी के निर्माण कर सरकार शेयर बाजार के आधुनिक बनाबऽ चाहने दावी समेत केने छलनि। काठमांडू के त्रिपुरेश्वर स्थित कंपनी रजिस्ट्रार के कार्यालय में सेहो ई पेमेंट सेवा संचालन कयल गेल अछि। कंपनी रजिस्ट्रार के कार्यालय अपन सेवाग्राही के सहज तौर से सेवा उपलब्ध करेबाक अभियान अंतर्गत आइसँ ई पेमेंट सेवा सेहो संचालन में अनलक अछि। एहि सेवा के शुभारंभ करैत उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव ई सेवा सेवाग्राही के मात्र सहज नहीं बनाकर कंपनी रजिस्ट्रार के कार्यालय के संपूर्ण काज कार्यवाही के पारदर्शी बनेबाक विश्वास व्यक्त केने छलनि। एहि अवसर में मंत्री यादव श्रम के सम्मान करबाक परिपाटी मात्रे एहन सेवा के प्रभावकारी तौर से संचालन कर सकबाक सेहो धारणा रखने छलनि। एखन ई पेमेंट सेवा मार्फत 1 लाख धरि पेमेंट करबाक व्यवस्था कयल गेल अछि। आब sports news. Everest Premier League EPL 2020 cricket में विराटनगर वॉरियर्स लगातार दोसर जीत हासिल केलक अछि। कीर्तिपुर क्रिकेट मैदान में आईपीएल खेल में विराटनगर पोखरा रेनोज के सुपर ओवर में पराजित केलक अछि। खेल के निर्धारित 20 ओवर में पोखरा देने 85 रन के लक्ष्य पछुएबाक क्रम में विराटनगर 84 रन में मात्र समटा गेला के बाद स्कोर बराबर भऽ गेल छल। तकरा बाद 1 ओवर के निर्णायक खेल में विराटनगर के लेल करण केसी 20 रन जोड़ने छल। 21 रन के चुनौती पछ्यौने पोखरा 13 रन मात्र बनाबऽ सफल भेल। जीत संगे विराटनगर ईपीएल क्रिकेट के अंक तालिका में 2 खेल से 4 अंक जोड़ सफल भेल अछि। एम्हर लगातार 3 खेल में हारने पोखरा अंक विहीन अवस्था में अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत आइ मटकोर संपन्न। गंगा सागर में मटकोर विधि कयल गेल। जनकपुर धाम में तीर्थयात्री के भीड़, 3000 सुरक्षाकर्मी परिचालन, 1000 सशस्त्र प्रहरी। आदित्यनाथ 10:30 बजे जनकपुर धाम होता। तीर्थयात्री सहित हजारों बस जनकपुर आयल, जतऽ ततऽ गाड़ी के लाइन। तीर्थयात्री के लेल व्यवस्थित बसोबास स्थल के अभाव, खुला आकाश नीचा रह आ खाए बाध्य। आ विवाह पंचमी के ध्यान में राखि कऽ सड़क निर्माण में तीव्रता, पिरारी थापा चौक सड़क खंड पीच कयल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।